दिनमान भेटय सब मैथिल के एहि बात ल हम छी कादर, अहे हम मिथिला के पाग चादर, जुनि करियो हमर अनादर, जुनि करियो हमर अनादर। और वर्तमान समय में जे एखन विभिन्न मंच पर देखबाक भेटैत अछि ताहि से संबंधित ई पागक अभिव्यक्ति अछि। लाजक मोटरी आब बिखरि रहल, लाजक मोटरी आब बिखरि रहल, दृग भीज रहल पानी पानी। लाजक मोटरी आब बिखरि रहल, दृग भीज रहल पानी पानी, स्मृति शेष हम बनि रहलहुँ, ककरा कहबै कानी कानी। लाजक मोटरी आब बिखरि रहल, दृग भीज रहल पानी पानी, स्मृति शेष हम बनि रहलहुँ, ककरा कहबै कानी कानी। सुच्चा बसमतिया चाउर छलहुँ से, सुच्चा बसमतिया चाउर छलहुँ से, बनलहुँ हम टाइचुन गादर, अहे हम मिथिला के पाग चादर, जुनि करियो हमर अनादर, जुनि करियो हमर अनादर, जुनि करियो हमर अनादर। बहुत बढ़िया। वर्तमान परिदृश्य में भीड़ देख अब देह कपैत अछि, भीड़ देख अब देह कपैत अछि, फेर होयत हमर व्यापार। भीड़ देख अब देह कपैत अछि, फेर होयत हमर व्यापार। आ बौक बनि बस देखब तमाशा, गोंग बनि बस देखब तमाशा, अहे चोट्टा के पेड़ चढ़ब कपार। कतबो हुकरब के बात सुनत, कतबो हुकरब के बात सुनत, बनलहुँ बलिदानक छागर, अहे हम बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हमर अनादर, जुनि करियो हमर अनादर, जुनि करियो हमर अनादर। अंत में छै पागक जे अभिलाषा छै, मैथिल मूड़ी चाही हमरा, मैथिल मूड़ी चाही हमरा, जिनका मुख मुस्की पान हुए। मैथिल मूड़ी चाही हमरा, जिनका मुख मुस्की पान हुए, निज भाषा के सम्मान करैत, निज भाषा के सम्मान करैत, पग पोखरि माछ मखान हुए। बहुत सुंदर। मैथिल ये मूड़ी बात- चाही हमरा, निज मैथिल मूड़ी चाही हमरा, जिनका मुख मुस्की पान हुए, निज भाषा के सम्मान करैत, पग पोखरि माछ मखान हुए। और अंत में मंचक शोभा नहीं आस हमर, मंचक शोभा नहीं आस हमर, व्यवहार में चाही आदर, अहे हम मिथिला के पाग चादर, जुनि करियो हमर अनादर, जुनि करियो हमर अनादर। बहुत सुंदर, दिन बहुत दुर्गति सुंदर। जे भोगि रहल, दिन दिन दुर्गति जे देख रहल, से सूचित करै छी सादर, अहे हम मिथिला के पाग चादर, जुनि करियो हमर अनादर, जुनि करियो हमर अनादर, जुनि करियो हमर। बहुत सुंदर अभिव्यक्ति, बहुत बढ़िया।